नमस्कार, हम प्रदीप बिहारी। हमर फेसबुक पेजपर जतेक हमर फ्रेंड अछि आओर हमर यूट्यूब चैनलके जे भी सब्सक्राइबर छी आओर जे नहि छी, जे हमर यूट्यूब चैनलपर अपडेट रहै छी, जे हमर फेसबुकपर अपडेट रहै छी, आओर तमाम मैथिली सुनैवला जतेक श्रोता लोकनि छी, सबके हम प्रदीप बिहारीके तरफसँ नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल। आइ हम एकटा ई वीडियो बनाबऽ जा रहल छी आओर अहाँ सबके बीच ई वीडियो बहुत जल्दी छोड़ऽ जा रहल छी। एहिबेर 2019के दुर्गा पूजा, दीपावली, छठि, आगामी तमाम आबैवला त्यौहारके हम प्रदीप बिहारीके तरफसँ हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनन्दन करै छी आओर करैत रहब। यूट्यूब चैनलपर ओना अहाँ सब बुझिते हेबै जे हमर रोज एकटा नया गाना अपलोड होइ छै, बीचमे एक दू दिन लेटो भऽ जाइ छै। तकर कारण छै कि आओर सिंगर सबके प्रोजेक्ट फसल रहै छै अपन स्टूडियोमे, सभक काज होइ छै बेरा बेरी बेरा बेरी, ओहि लागल हमरो काज होइत रहैए। आओर श्री ज्योति प्रोडक्शनसँ हम काज करै छी। श्री ज्योति प्रोडक्शनके जे निर्माता छथि राहुल भैया, म्यूजिक दै छथि Naresh ji, music director D J Bajrangi ji आओर विशेष सहयोगी रोहित भैया जी, हिनका सभक असीम कृपासँ हिनका सभक दया बनल रहै छथि हमरा पर जे हमर मेटेरियल यूट्यूबपर छूटैत अछि आओर अहाँ सबके बीच परसै छथि आओर अहाँ सब ओकरा देखै छी, सुनै छी, बहुत नीक लागैत अछि। कमेंट भेटैए, लाइक भेटैए। आओर आइ जे लाइव एलहुँ हम, हमर एकटा प्रदीप बिहारी एंटरटेनमेंट अपन चैनल छै। ओना श्री ज्योति पर देखनाइ नहि बिसरबै अहाँ सब, श्री ज्योति पर तऽ ओ तऽ छैहे, सङ्गे अपन चैनल पर सेहो अहाँ सब सब्सक्राइब करू प्रदीप बिहारीके नामसँ। प्रदीप बिहारी डालबै अहाँ होम पेज पर मे सबटा गीत अपन आबि जेतै। आओर एतेक दिनक बाद वीडियो अहाँ सबके बीच बनाबऽके मौका भेटल, समय भेटल, तऽ एहि वीडियोके शेयर करब आओर कहऽ चाहब जे जे केओ राइटर छी, जिनका गीत गाबऽके इच्छा अछि, जे केओ गेनाइ बुझै छी, लिखनाइ बुझै छी, फिल्ममे काज केनाइ बुझै छी, जे एक्टर एक्टिंग केनाइ बुझैत अछि, हुनका लेल काज अछि हमर प्रोडक्शनसँ। तऽ निःसंकोच बिन्दास अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी श्री ज्योति पे। आओर हमर कॉन्ट्रैक्ट नंबर सेहो रहैत अछि यूट्यूब चैनल पर देखबै अपन बैनर पर। तैँ जे काज करबाक इच्छुक छी, जिनका ऑडियो वीडियो केनाइ छनि, तऽ ओ नया कम्पोज केनाइ छनि या फेर ट्रैक पर गीत गयबाक छै, तऽ आरामसँ बिन्दास आबिकऽ गाबि सकै छी एतऽ। आओर हमसब लागल छी जे गाम घरमे कलाकार छै जकरा मौका नहि भेटै छै, ओहि आदमीके मौका दैके लेल हमसब एतऽ बैसल छी। आओर ओना ई मिथिलाञ्चल छियै, एहि मिथिलाञ्चलमे आइ बड़ा दुःखके साथ हमरा अहाँ सबके बीच ई अपन बात रखऽके मौका भेटल आओर बहुत दुखी छी आइ किछु आदमीके कारण मिथिलाञ्चलमे जे अपने आपके किछु चारि पाँच गोटा एहन छै जे अपने आपके मगरमच्छ बुझै छै। एहि इण्डस्ट्रीजमे, मैथिली फिल्म इण्डस्ट्रीजमे अपन बिजनेस करै छै आओर अपन नामके आगाज करै छै, दोसरके मौका नहि दै छै, दोसरके झाँसामे आनि कऽ, बहकावामे आनि कऽ ओकरासँ पाइ ठकि लेनाइ प्रोजेक्टके नामपर, प्रोजेक्ट फाइनेंस नहि केनाइ। तऽ हम चाहब, ओना तऽ कलाकार होइके नाते हम ककरो नाम नहि लऽ सकै छी, तऽ हम चाहब जे ओहि जगहसँ काम करू अहाँसभ जतयसँ अहाँके, किएक तऽ कोनो एहन इण्डस्ट्रीज नहि छै जे ककरो केओ फ्रीमे काज कऽ दै छै। मिथिला छियै, केओ मैथिलीमे एकटा गीत फ्रीमे नहि गबा सकैत अछि। तैँ अपने जे पैसा इन्वेस्ट करै छी कोनो स्टूडियोमे जा कऽ, तऽ बढ़िआँ स्टूडियोमे जाउ, रजिस्टर्ड कम्पनीमे जाउ, जे कम्पनी रजिस्टर्ड छै, आओर रजिस्टर्डसँ गाउ। कोनो फेक चैनलपर, कोनो फेक स्टूडियोवलाके बहकावामे नहि अयबाक छै। आओर अपने सब तऽ बुझिते छियै कि मिथिलाञ्चलमे कतेक काज होइ छै, आओर आइ मैथिली आगू नहि बढ़ैके एकेटा कारण छै, किछु गोटा, नामो हम अहाँके कनि कालमे खुलासा करब। एकटा हमर गीत आयल रहए एहि बीचमे, दिलीप भाइजीके चैनल पर मे एकटा गीत छुटलै हन, दिलीप दरभंगिया इंटरटेनमेंट, आओर हुनका हम दिलसँ, तहे दिलसँ धन्यवाद करै छियनि। हुनकर हम फैन सेहो छी। आओर जहन हम सातवीं आठवींमे पढ़ैत रही, तहनसँ हुनकर गीत गेनाइ शुरू केने रही। हुनकर गीत सुनिके, हुनकर गीत गाबिके मोनमे इच्छा भेल जे आब हमहूँ एल्बम करी। आओर ओहि कारण आइके डेटमे हम जे भी गेलहुँ आओर जतेक भी गेलहुँ, अहाँ सबके बीच अछि, अहाँ सब देखै छी, सुनै छी। आओर अगर अहाँ गीत लिखै छी, जे गीत लिखैए हुनका लेल छै, अगर अहाँ गीत लिखै छी तऽ ऑनलाइन गीत ककरो व्हाट्सएप पर मे, फेसबुक पर, मैसेंजर पर, इंस्टाग्राम पर नहि भेजू कोनो कलाकारके, आओर हुनकासँ एग्रीमेंट करू। बिना एग्रीमेंटके गीत नहि दियौ। आओर जे भी सिंगर छै आओर गीत देबो करै छी अहाँ, सबसँ पहिले बात हुनकासँ एग्रीमेंट करबा लिअ, ओकर बादे गीत दियौ, केओ भी बड़का सिंगर छै। तऽ आइसँ 4-5 महीना पहिले जहन हम पटनामे रहैत रही, ओना दिलीप भाइजीसँ हमरा बराबर बात होइत छलए, आओर एखनो भेल, अहियो बीचमे भेल, आओर होइत रहै छलए, आओर होइत रहैए। तऽ पटनामे अहाँके एक बेर हमरा फोन केने रहथिन अहाँके, सॉरी, हमही फोन केने छलियनि हुनका, आओर कहने छलै जे किछु गीत सब लिखि कऽ दिअ, मैथिली पारम्परिक गीत सब, किछु नुनगर चहटगर गीत सब। तऽ हुनका हम एगो गीत देने रहियनि जे एहि बीचमे अहाँ सब सुनने हैब। हुनकर चैनल पर एकटा गीत रिलीज भेलै हन एहि एक सप्ताह पहिले, चूल्ही लऽ भौजी कोना फुदकै छै बैसके, आबऽ दही मनसाके लड़बै आइ कसके। ओ हमर लिखल गीत छलए, हुनका हम फोने पर गीत देने रहियै। एकटा मुखड़ा सुनेने सुनेने तऽ रहियनि पूरा गीत, लेकिन बेशक हुनका दिमागमे ऐड नहि भेल हेतै, आओर ई मुखड़ा हुनका दिमागमे ऐड भऽ गेलै, आओर ओ अन्तरा अपने बना देलखिन हन। हमर मुखड़ा छी, अन्तरा हमरे पास अछि। आओर जहन हुनका हम फोन केलहुँ तऽ ओ आसी तासी बतिया लगलथि। ओ कहलथि जे श्रवण झा ई गीत लिखि कऽ देने छथि। श्रवण झाके कॉन्फ्रेंसमे लऽ कऽ हम, दिलीप भाइजी, श्रवण झा, हुनकर एकटा एडिटर छनि से सभगोटे कॉन्फ्रेंसमे बात केलहुँ। सभ अपन अपन जगह ठीक छथि। सबूतके साथ हम कहि सकै छी कि दिलीप भाइजीके ई मुखड़ा हम सुनेने छियनि फोनपर। ओ कहने छलथि बड्ड नीक लागल ई गीत हमरा, आओर गीतसभ लिखू, बहुत नीक गीत अछि। ओ आइ बिना पुछले एहि गीतके गाबि देलखिन। ओ गीतके धुनो किछु आओर छलै जे हम लिखने रही, तऽ ओ नया धुनके कम्पोज कऽ कऽ, नया कम्पोज कऽ कऽ, नया ट्रैक कम्पोज कऽ कऽ, धुन कम्पोज कऽ कऽ ओहि गीतके ओ रिलीज कऽ देलखिन। आओर हम खुश छी, हमरा दिक्कत नहि यऽ। मुदा दिक्कत एहि बातसँ यऽ जे एहन बढ़िआँ रेस्यू रहैत दिलीप भाइजी सबके मिथिलाञ्चलमे आइ मैथिलीके भजन सम्राटके सबसँ बड़का आओर मिथिलाञ्चलक एकटा रथी होइ छै, ओ रथी छथि, ओ हुनका मानल जाइ छनि, हमहूँ मानै छी दिलसँ। गायकीके क्षेत्रमे, कम्पोज करैके क्षेत्रमे, धुन दैके क्षेत्रमे तऽ ओ माहिरे छथि। तऽ बड़का बड़का आदमी जे छै अहाँके, बड़का बड़का आदमी जे छै अहाँके से बहुत नाजायज काज करै छै। ककरो गीत लऽ लेलक बहला फुसला कऽ, कहलथि जे हम अहाँके रिलीज करब तऽ अहाँके राइटरमे नाम देब, अहाँके डायरेक्टरमे नाम देब, प्रोड्यूसरमे नाम देब, अहाँ फल्लाँ अहाँ चिल्लाँ कए कऽ आओर ठकि लेलक आओर अपन नामके आगाज केलक, अपन नामके बढ़ेलक, पब्लिकसिटी बढ़ेलक, बिजनेस केलक। आओर जे अहाँके जे आशासँ अहाँसभ ककरो गीत दै छियै ओ आशा अहाँ सबके टूटि जाइए, अधूरा रहैए। जे आशासँ अहाँसभ फिल्म इंडस्ट्रीमे काज करऽ चाहै छी ओ आशा पूरा नहि भऽ कऽ दोसरे काज भऽ जाइए, तेसरे झमेलामे पड़ि जाइ छी अहाँसभ। तैँ ककरो बहकावामे ककरोमे नहि आबी, ककरो बातमे नहि आबी। ई मैथिली फिल्म इंडस्ट्री छियै, ककरोपर विश्वास नहि। केओ कहैए जे हम स्टार छी, चलू अपन मेहनतके बदौलत सभ स्टार होइ छै। आइ केओ स्टार छै दू चारि गो कलाकार, तऽ हुनकर नाम नहि लऽ सकै छी, तऽ ओहिके पाछू ओकर हुनकर मेहनत छै, लगन छै, कतहु ने कतहु तऽ रीजन छै जे ओ ओतेक ऊपरमे छथिन। ताहिके लेल हमरा कोनो खेद नहि, कोनो दुखी नहि छी हम, कोनो हमरा प्रॉब्लम नहि अछि। प्रॉब्लम अछि एहि बातसँ जे स्टारोसभ स्टारसभ हँसी लागैत रहै छै कखनो मिथिलाञ्चलमे दू चारि गो एहन कलाकार छै, जेना पवन नारायण भऽ गेल। पवन नारायण एहन कलाकार छै अहाँके जे अहाँसभ हुनकासँ परिचिते हैब। ओ कहै छथिन, ओहो कहै छथिन आओर पब्लिको कहै छै जे मिथिलाञ्चलमे उदित नारायणके दोसर अवतार पवन नारायण छियै। मुदा जे पवन नारायण ओतेक ऊपर पहुँचलै, हम तऽ इएह बुझै छी दोसरके गर्दन काटि कऽ अपन गर्दनके ऊपर ओतेक ऊपर जोड़लकै हन, ओतेक ऊपर पहुँचलै हन दोसरके पाइ लऽ कऽ, दोसरके धोखाबाजी कऽ कऽ। एक नम्बरके धोखाबाज छै। हमसभ एकटा आलोक सर छलथि बलियाके, इएह डिस्ट्रिक्ट मधुबनी डिस्ट्रिक्टके हुनकर घर छनि, बलिया पञ्चायतमे हुनकर घर छनि। हालाँकि ओ एखन रहि रहल छथि बेगूसरायमे। जतऽ कतहु हेता ओ हमरा सुनैत हेता या देखैत हेता। आओर पवन नारायणसँ हम कहऽ चाहबनि जे अहाँ अगर हमरा देखै छी या सुनै छी तऽ अहाँ हमर मैसेजके फॉलो करू। आ ओना अहाँ नहि करब हमरा बुझल यऽ, कारण हेहर आदमी जे होइ छै ने ओ फॉलो नहि केलक, ओ खाली दोसरके गर्दन काटैके बारेमे सोचलक, एकर गर्दन केना कटतै, एकर नाम केना कटि जेतै, ई हटि केना जेतै, ई पछड़ि केना जेतै। तऽ आइ सब आइ अहाँसभ हमरा पूछि सकै छी जे एहन तरहक गप प्रदीप जी अहाँ आइ एना कमेंट किया कऽ रहल छी। एहि दुआरे कऽ रहल छी कि आइ हमरा बड़ दुःख होइए, बड़ा दुःखके साथ हम ई कमेंट कऽ रहल छी जे केओ आदमी आ मिथिलाञ्चल छी, अहाँसभ बुझिते छी मिथिलाञ्चलमे कलाकारसभ कोना कोना पाइ इकट्ठा करै छै, कोना कोना दोस्त महीमसँ लऽ कऽ कर्जा लऽ कऽ एम्हर आम्हरसँ मैनेज कऽ कऽ तहन एकटा एल्बम करै छै। ओ एल्बम फ्लॉप या हिट अलग बात छै। तऽ सब मेहनतसँ करै छै, जेना हम करै छी तेना सब करैत हेतै। आब केओ पाइवला छै तऽ हुनकर तऽ बाते छोड़ि दियौ। ओना हमरा नहि बुझाइए मिथिलाञ्चलमे केओ एहन आदमी छै। तऽ एकटा भगवती एल्बम रहए हमर। ओहि समयमे अहाँके यूट्यूब ओतेक नहि चला चलती नहि रहै, नया नया यूट्यूब आयले रहै। ओहि समयमे हमसभ कैसेट बनबै छलियै, कैसेट सी डी चक्कावला चमचमाइत जे रहै छै, जे अहाँसभ लगबै छलियै पहिले अथीमे, की कहै छै, डी वी डी मे। आ ओकर बाद अहाँ ऑडियो वीडियो देखै छलहुँ, सुनै छलहुँ, एंटरटेनमेंट करै छलहुँ। एक्चुअली ओ एल्बम जे छलै ने अहाँके, ओ हमसभ बनबै रहियै पहिले जमानामे। 8 रुपैए, 9 रुपैए, 11 टके पड़ि जाइ छलै। मार्केटमे अबैत अबैत 25 टके, 30 टके, 20 टके बिकाइ छलै अहाँके। तऽ ओहि समयसँ काज कऽ रहल छी हम। आओर बाट निहारब जनम जनम एकटा धारावाहिक सेहो पवन नारायणके सङ्ग शूट केने रहौँ। तऽ ओहिमे कमसँ कम हमरा 50-60 हजार रुपैआ लागल छलए ओहि एल्बममे। भगवती एल्बम छलै ओ अहाँके। हम फेसबुकपर सेहो पोस्ट केने रही, अहाँसभ देखने हेबै। तब ओ पैसा एखन तक रिटर्न नहि मिलल हमरा। आ पवन नारायण हमर ऑडियो कम्पोज करा कऽ, ऑडियो हमर रिकॉर्ड करवा कऽ, जयनगरमे जा कऽ वीडियो शूट करवा कऽ, पहिले ओकर हार्ड डिस्क बनै छलै। आब की होइ छै, आब तऽ लोक ट्रैकपर गेलक आओर एडिट केलक आ ओकरा चढ़ा देलक यूट्यूबपर मे, बैनर बना कऽ एक्सपर्ट मारि देलक। लेकिन पहिले की होइ छलै, पहिले मेटेरियलके ने, मेटेरियलके लेल एकटा हार्ड डिस्क तैयार कयल जाइ छलै। ओहि हार्ड डिस्कके अन्दर सारा मेटेरियल रहै छलै, ओकरा दिल्ली जा कऽ रिलीज करऽ पड़ै छलै। आब तऽ डायरेक्ट लोक घरमे बैसल रिलीज कए दै छै यूट्यूबपर। तऽ ओहि समयसँ, ओहि सदीसँ हम काज कऽ रहल छी। आइ हमर ई वीडियो बनाबैके एकेटा मकसद रहए जे हमरा सङ्गे ई काज भेल तऽ हम सहि लेलहुँ। ओना हमर काज रुकि नहि गेल, काज तऽ हमर चलिए रहल यऽ टाइटसँ आओर चलिते रहत। लेकिन हम सतर्क करऽ चाहै छी ओहि आदमीसँ जे अहाँसभ पाइ फँसबै छी कोनो स्टूडियोमे जाकऽ, तऽ गलत आदमी लग नहि जाउ। ओहि आदमी लगसँ काज करू जे जकर कम्पनी रजिस्टर्ड होइ, आओर ओहि आदमीपर विश्वास करू जे आदमी अहाँके काज कऽ कऽ दैए। पाइ जे छै ने, पाइके इन्वेस्ट नहि करी, बुराबी नहि, आओर पाइके सदुपयोग करी जतऽसँ अहाँके काज हुअए ओहि जगहपर पाइ फँसायल जाउ। आओर पाइए फँसेनाइ मायने नहि रखै छै, पाइ रिकवरियो अयबाक चाही। तैँ अहाँसभ सतर्क भऽ जाउ। आ मिथिलाञ्चलमे चाहे केओ भी एवरीबॉडी, केओ भी स्टार कलाकार छै, केओ झाजी मिश्रा, केओ भी छै, केओ बिहारी छै, फल्लाँ बिहारी, फल्लाँ राय, फल्लाँ मिश्रा, फल्लाँ झा, तऽ हुनकर सबके बहकावामे नहि आयब। कारण नस नससँ हम अपने वाकिफ छी। मैथिली फिल्म इंडस्ट्रीजमे आइसँ हम काज नहि कऽ रहल छी, 12-13 साल भऽ गेल हमरा फिल्म इंडस्ट्रीजमे काज केला। आओर ओ एखन तक हमरा प्रोजेक्ट नहि देलक, नहि पाइ देलक, नहि अहाँके एल्बम देलक, नहि हार्ड डिस्क देलक। हम हुनका मैसेज केने रही, हुनका स्टूडियोपर जाकऽ पवन भाइजीके कहनैयो रहियनि, पवन भाइजी अहाँ हमरा या तऽ हार्ड डिस्क दऽ दिअ, हम ओकरा रिलीज करा लेब, आ नहि तऽ नहि वीडियो देब तऽ कमसँ कम ऑडियो दऽ दिअ, ओकरा हम यूट्यूबपर चढ़ा देबै। एखनो हम अहाँके अपन एहि वीडियोके माध्यमसँ ई चीजके पवन नारायणके कहऽ चाहब, ओ गीतसभ हमरा रिकवर कऽ दिअ, ओ गीतसभ दऽ दिअ, ओकरा हम रिलीज कऽ दै छियै अपन प्रोडक्शनसँ। नहि तऽ अहाँ अपन प्रोडक्शनसँ करू, हमरा कोनो दिक्कत नहि। पाइ नहि मायने रखै छै कैरियरके दुनिआँमे, कैरेक्टर बहुत बड़का चीज होइ छै। पैसा रखतै तऽ पैसा तऽ बड बुरा देलियै हम। तऽ दोस्तो आप लोग को मैं यही कहना चाहूँगा। एतेक काल तऽ मैथिलीमे बजै छलहुँ, आब हिन्दीमे कहऽ चाहब जे आप लोग सिंगिंग करना चाहते हैं, गाना गाना चाहते हैं, एल्बम करना चाहते हैं, ऑडियो वीडियो कुछ भी फिल्म सीरियल वगैरह, तो आप उसी रजिस्टर्ड प्रोडक्शन से कीजिए, वहाँ से काम कीजिए जहाँ से आपका काम सफल हो, आपका काम फाइनेंस हो, आपकी आपकी हर आपकी ना कोई भी काम में बाधा ना आए, किसी भी डायरेक्टर के वजह से, प्रोड्यूसर के वजह से, किसी स्टूडियो के मालिक की वजह से। आप लोग वहीं पे इन्वेस्ट कीजिए जहाँ पे आप लोगों का काम होता है। ये नहीं कह रहा हूँ कि आप हमारे स्टूडियो में आइए, हमारे स्टूडियो से आप एल्बम कीजिए, यहाँ से काम कीजिए, ये नहीं कह रहा हूँ मैं आपको। ऑफकोर्स आप यहाँ भी आ सकते हैं, आपका यहाँ पर भी ईमानदारी से काम होएगा। लेकिन क्या है कि आप उस जगह मत जाइए जिस जगह आपको धोखा मिले, धोखेबाजों से आप सावधान रहिए। ये मिथिलांचल है, यहाँ पर मैं 95% ऐसा आदमी है जो दूसरों की टांग खींचने वाला आदमी है, क्योंकि मैं खुद वाकिफ़ हूँ, इसलिए मैं इस वीडियो को आज शेयर कर रहा हूँ आप लोगों के बीच। आप लोग सतर्क हो जाइए, किसी की झांसे में, किसी की बहकावे में मत आइए। आज नेपाल जाइए आप, क्या बोलते हैं, राजविराज जाइए आप, आज वहाँ का जो जो भी ऑडियो वीडियो जो भी सिंगर है उनका जो काम होता है क्यों हो जाता है अच्छे से, कोई कंप्लेंट क्यों नहीं आता है? आज वो लोग क्यों आगे हो रहे हैं? क्योंकि वहाँ पे क्या है ना, सबका एक मति जो मति जो है ना, ये सब का एक है। और मिथिलांचल में ऐसा नहीं है। मिथिलांचल में ये है कि अगर प्रदीप आगे बढ़ रहा है तो मैं इसके पीछे कैसे छोड़ूँ, उसके पीछे कोई दिमाग लगाएगा, उसके पीछे टाइम वेस्ट करेगा। ये नहीं कि वो आगे बढ़ रहा है तो मैं भी आगे बढ़ूँ, मैं भी इसके पीछे दिमाग लगाऊँ। ये दिमाग लगाना भूल जाता है, वो इस दिमाग को इस्तेमाल करना शुरू करता है कि जहाँ हम आगे बढ़ते हैं तो इसको कैसे रोका जाए और किस हाल में रोका जाए, हर हाल में इसको रोक दिया जाए। तऽ मिथिलाञ्चलमे इएह छै भाय। तकर बाद सब मिथिलाञ्चलमे अहाँ सब जे भी छै, हमर भाय होइ या चाहे हमर बहिन होइ, चाहे केओ भी होइ, जे भी गीत गबैके इच्छा रखै छी, जे भी अहाँके इन्वेस्ट कए रहल छी, ओ सही जगह करू, गलत जगह नहि जाउ, गलत आदमीसँ नहि मिलू, गलत आदमीके बहकावामे नहि आउ। आओर खास कए कऽ ई वीडियो हम अहाँ सबके लेल बनेलहुँ हँ। ओना बहुत बात अहाँ सबसँ करऽके अछि हमरा, आइ समय नहि रहबाक कारण हमरा कनि स्टूडियोपर जेनाइ अछि, तऽ कहलियै जे आइ एकटा वीडियो हम पोस्ट कऽ दै छी भाय सबके बीच कि हमर भाय सब सुनथिन आओर समझथिन आओर फॉलो करथिन। कारण ई मिथिलाञ्चल छियै, एहि मिथिलाञ्चलमे कखनो ककरो पर आशा नहि करी। अगर अहाँमे हुनर यऽ, अहाँमे वाकईमे दम यऽ ने, तऽ अहाँके केओ रोकि नहि सकैए। आओर ई मिथिलाञ्चल छियै। हमर गीत जे दिलीप भाइजी गाबि देलखिन, आओर ओ जे अहाँके राइटर छै श्रवण झा, एक नम्बरके चोर छै। चोर मतलब बड़का चोर, छोट मोट चोर नहि। जे छोट मोट गाँवमे जे छै, गाम घरमे अगर सर्वे कयल जाय तऽ 100 दिलीप दरभंगिया निकलतै, 100 माधव भाइ निकलतै, 100 कुमकुम निकलतै, 100 स्टार कलाकार जे भी छै सब निकलतै, सर्वे कयल जेतै। एक्चुअली होइ की छै कि ओकरा सबके मौका नहि भेटै छै। गलतीसँ मौका देबो करै छै तऽ ओकर प्रोजेक्टमे, ओकर प्रोजेक्टके फाइनेंस नहि होइ छै, ओकर प्रोजेक्टमे किछु एहन काज कयल जाइ छै, ओकर प्रोजेक्टके बढ़िआँसँ मार्केटिंग नहि होइ छै। तऽ कतहु ने कतहु एहिमे सिंगरके दोष नहि छै। सिंगर सब, नया सिंगर सब नहि बुझै छै, कारण एक दूटा एल्बम कयलासँ की बुझतै। तैँ अनुभव होनाइ बड्ड जरूरी छै। आओर अहाँ सब सतर्क भऽ जाउ, काज करू, बिन्दास करू, लेकिन ककरो बहकावामे आबि कऽ नहि, ककरो श्रवण झामे एतेक दम नहि छै जो हमरा बीच या हमर अपन सबके बीच जतेक गोटा सुनि रहल छी एखन ई हमर आवाजके, हमर वीडियोके देख रहल छी, हमसब कहि रहल छी अहाँके एहि इंडस्ट्रीजमे बैठि कऽ 10 आदमीके बीच ओ गीत लिख देतै ने, ओकरामे दम नहि छै। गीत लिखनाइ आसान बात नहि छियै, गीत लिखनाइ गॉड गिफ्टेड बात छियै। ई तऽ महादेवक असीम कृपा छै, भगवतीके कृपा छै, मैयाके कृपा छै। आओर जकरा ऊपर मैया कृपा रहै छै वएह ई चीज कऽ सकैए। गीत लिखनेके मतलब भेलै नया मेटेरियलके जन्म देनाइ। जेना एकटा माँ अपन बेटाके जन्म दै छै तऽ कतेक दर्द होइ छै, कतेक दुःख होइ छै, तहिना एकटा राइटर अपन गीतके लिखै छै, तकर बाद केओ ओकरासँ चोरा लेलक, केओ झाँसा दऽ कऽ लऽ लेलक, केओ धोखाबाजी कऽ लेलक, तऽ कतेक दुखद बात छै, कतेक गलत बात छै। आइ एकटा मेटेरियल अबै छै, कोनो कोनो एहन मेटेरियल रहै छै जे मिलियनोमे पहुँच जाइ छै। तऽ अगर हमर ओ मैटर छियै आओर दोस्तीके नाते हम ककरो सुनेलियै आ ओ मैटरके ओ रिलीज कऽ देलकै, गाबि देलकै, चीटिंग कऽ देलकै, धोखेबाजी कऽ देलकै, आओर ओ गाना बाय the way मिलियनमे, 5 मिलियनमे, 10 मिलियनमे पहुँच गेलै, तऽ दस दस लाखो लाख करोड़ो करोड़ो आदमी चिन्हऽ लगलै ओहि सिंगरके। एकर मतलब ई नहि भेलै कि ओ सिंगर से अपन बापक प्रॉपर्टी लए कऽ एलै आओर एतेक लोक चिन्हऽ लगलै ओकरा। बड़ा दुःखके साथ हमरा ई गप कहऽ पड़ैए। तऽ बड़का जतेक सिंगर छै, ओकरासँ सतर्क रहू। हमर कहबाक अर्थ ई, जतेक बड़का सिंगर छै अपन मिथिलाञ्चलमे, मैथिली सुनैवला जतेक आदमी छी, हमर गपके सुनि रहल छी, समझि रहल छी, हम इएह कहल चाहब, ओकर प्रोग्राम देखनाइ नीक बात छै, लेकिन ओकरा फॉलो केनाइ नीक बात नहि छै। ओकर गीत सुननाइ नीक बात छै, ओकरा फॉलो केनाइ नीक बात नहि छै। फैन हेनाइ नीक बात छै, लेकिन बहुत बात छै जे अहाँसभ फैन तऽ भऽ जाइ छियै, ऑनलाइन होइ छियै, गाना सुनि कऽ होइ छियै, ऑडियो सुनि कऽ, वीडियो देख कऽ, लेकिन वास्तविकता जिन्दगीमे ओ अपन रियल लाइफमे रियल नेचर केहन छै ओकर, ओकर नेचरके बारेमे अहाँ वाकिफ नहि छियै। ओकर नेचरके बारेमे हम वाकिफ छी, किएकि हम ओकरा बीच बैठ कऽ काज कयने छियै, ओकर सेटपर बैस कऽ काज कयने छियै, ओकर सङ्गे बैस कऽ काज कयने छियै। तऽ कतहु ने कतहु तऽ हम ओकरा चिन्है छियै बढ़िआँ जकाँ। तऽ इएह दुआरे कहऽ चाहब, अहाँसभ सतर्क भऽ जाउ आ काज करू, बिन्दास करू, रजिस्टर्ड कम्पनीसँ काज करू। यार, पाइ इन्वेस्ट कए रहल छी अहाँसभ ने, एल्बम कऽ रहल छियै ने, मेहनत कए रहल छियै। जब हम अहाँ कैबिनमे रहै छियै, गीत गबै छियै, तऽ अहाँ देखैत हेबै, ओतऽ एक रत्ती हवा तक नहि जाइ छै। एतऽसँ पसीना टपकैत रहै छै भीतरे भीतरे। हम अहाँ मेहनत कए रहल छी यार। सीरियसली, सीरियस सोचियौ कि हम अहाँ मेहनत कए रहल छी। मेहनतके सङ्ग सङ्ग हम अपन गार्जियनके, हम अपन अपन कमाए कऽ या किछु भी मेहनत कऽ कऽ अपन पाइ इन्वेस्ट कऽ रहल छियै, तऽ ओ रिकवरी केना हेतै? अगर 2000 फँसा रहल छियै, तऽ 5000 कमाइके उम्मीद रखबै ओहिसँ। लेकिन ओहि उम्मीदपर केओ आदमी ऊपरमे बैसल छै, पानि फेकैके लेल, पएर घिचैके लेल, गर्दन काटैके लेल। तऽ ओ आदमी सतर्क भऽ जाउ। आ ओ आदमीके सबसँ बेसी ओ आदमी अपन मिथिलाञ्चलमे छै। आइ मिथिलाञ्चल आगू नहि बढ़ि रहल छै, तकर एकमात्र इएह कारण छै। आइ भोजपुरी विकास कए रहल छै, विकास पर विकास कए, विकास पर विकास, विकास पर विकास कए रहल छै। तकर कारण ई छै भाय, जे ओकरा एकटा परिवार मिलके नहि चला रहल छै। जेना एहि देशके एकटा परिवार मिलके 60 साल चलेलकै हन, गाँधी परिवार मिलके, कांग्रेस चलेलकै हन। ई लोकतन्त्र छियै। एतऽ सबके एहि देशके चलाबऽके अधिकार छै। जे ओहि योग्य छै, जकरा पास ओ हुनर छै, ओ क्षमता छै, ओ चला सकैए। लोकतन्त्र छियै। एतऽ ककरो रजिस्टर्ड नहि छै कि देश हमर छियै, तऽ एहि देशके प्रधानमन्त्री हमही टा बनबै। खैर, ओ तऽ बहुत बात छै ओहिमे। तऽ एम्हर अपना सब अपन राजनीतिकमे स्टूडियो जे होइ छै अहाँके, स्टूडियो तऽ बनबै छै एके आदमी, लेकिन ओ स्टूडियो मालिकके नहि होइ छै। स्टूडियो तऽ कलाकारके होइ छै यार। जे कलाकार ओहिमे जाइ छै, गीत गबै छै, पाइ दै छै, रिलीज होइ छै, हिट होइ छै, आओर ओ कलाकार, ओहि स्टूडियोके मालिक कहाँ स्टार होइ छै? ओहि स्टूडियोके तऽ दोसरे दोसरे कलाकार स्टार भऽ जाइ छै। ताहि दुआरे से स्टूडियो कखनो मालिकके नहि होइ छै। बनबै छै एके आदमी, लेकिन स्टूडियो कखनो मालिकके नहि होइ छै। जे चैनल छियै, ओ चैनल हमर चैनल यऽ, प्रदीप बिहारी एंटरटेनमेंट, ओ चैनल हमर नहि यऽ। ओ चैनल तऽ यार सब कलाकारके छियै। ओहिपर जकर गीत अपलोड होइ छै, ओकर छियै। ओ हमर पब्लिकके छियै, जे हमरा सुनि रहल छै, देख रहल छै, ओकर छियै, हमर नहि छियै। ई अहाँ सभक चैनल छियै। अहाँ सब ओहि मटेरियलके सुनै छियै, देखै छियै ओहि चैनल पर से। हमर चैनल नहि छियै ई। चैनल हम अहाँ सबके लेल बनेलहुँ। एहिपर जे भी मटेरियल छोड़ै छी, अपना लेल नहि छोड़ै छी। हम अपना सुनैके लेल नहि, अहाँ सबके सुनऽके लेल, देखाबऽके लेल। तैँ तऽ एहि बीचमे हमर एक दूटा गीत सब आयल हन श्रीज्योति फिल्मसँ। श्री ज्योति फिल्म एंड म्यूजिकसँ भवानी मैया दशहराके लेल। आओर फेर एकटा गीत रिलीज होइवला यऽ हमर अहाँके अपन चैनलपर, आओर श्री ज्योति चैनलपर सेहो रिलीज हेतै। तूही छह दुर्गा मैया, तूही छह काली मैया, सगरो छौ चर्चा महान गे, तैयो बुझै छह तू वीरान गे। तऽ अहाँसभ सुनब, शेयर करब, लाइक करब, कमेंट करब। आओर जहन ईसभ करब तहन ने अहाँ हमरा सङ्गे अपडेट रहब, तहन ने हम बुझब कि अहाँ हमरा सङ्गे अपडेट छी। आओर हम जतेक मेटेरियल छोड़ै छियै साइड, ओहिमे आओर बेसी छोड़ऽ पड़त हमरा। आओर हमरा जे छै ने अहाँके से केओ भी आदमी कमेंट करैए कि भाय एक नम्बर, आ केओ भी आदमी कमेंट करैए भाय ई ठीक नहि छलऽ, तऽ हम दुनूके सुनै छियै। एक नम्बर जे छै ओकरो सुनै छियै, जे कहै छै नहि ठीक छलऽ हुनको सुनै छियै, जे कहलक नहि ठीक छै ने ओहिमे सुधार करैके चेष्टा केलहुँ जे सुधार केना हेतै। जे कहलक एक नम्बर छै ने ओकरा आओर एक नम्बर बनेलहुँ, जे एहन सुन्दर गेलहुँ तहन तऽ एक नम्बर भेटल, एहिसँ नीक गायब तऽ आओर नीक कहत लोक। तऽ ओहि प्रयासमे कखनो हमेशा सीखैके प्रयासमे लागल रहै छी। सीनियर सब लग बैसै छी तऽ किछु सीखऽके मौका भेटैए, जेना राहुल भाइजी भऽ गेल, आओर डी जे बजरङ्गी भऽ गेल, आओर बहुत एहन छथि जे हुनका सबसँ सीखऽके लेल हमरा भेटैए। तऽ बहुत खुश रहै छी हम। आओर किछु म्यूजिकके नॉलेज लैत रहै छी, सुनैत रहै छी, सुगन्ध लैत रहै छी, बड़ मजा आबैए। आओर गीत सब सुनैत रहू। एकटा गीत अपन छलए ओहिपर मे घासवाली, घासवालीसँ सब परिचित हैब, तऽ ओ गीत तऽ काफी सुपर डुपर रहलै हमर, सबसँ बेसी हिट रहलै ओ गाना हमर। आओर सतपाल भाइ, अहाँसभ यूट्यूब चैनलपर जाउ, सतपाल भाइके देखैत हेबै जे धर्मेन्द्र भाइके, Dharmendra Nirmaliya, Anil Yadav, Banshidhar Chaudhary, A T C, आओर बहुत कलाकार, बहुत सेलिब्रिटी छै, बहुत स्टार छै जकर इंटरव्यू लेने छथि। हुनकर यूट्यूब चैनलपर जाउ, देखू। आओर अपनो अपनो यू परसू तरसू आयल छलथि अपन स्टूडियोपर सतपाल भाइ हमर इंटरव्यू लेबाक लेल, राहुल भाइजी सेहो छलथि, राहुल भाइजीके इंटरव्यू लेलथि। तऽ सतपाल भाइके चैनलपर जाउ, सतपाल साहू, आओर ओ चैनलपर अहाँ हमरा देख सकै छी, हमर इंटरव्यूके देख सकै छी, सुनि सकै छी। आओर फेर हालमे राहुल सर आओर सभक सपोर्टसँ, सभक एक मैचसँ फेरसँ हमसभ एकटा फिल्मके शुरुआत करऽ जा रहल छी। फेर एकटा नया फिल्म बनतै एहि बीचमे, 15-20 दिनके अन्दरमे खुलासा कऽ देल जायत कोन फिल्म बनतै, कै मैटरपर बनतै, फिल्मके नाम की छियै, एखन तऽ हम नहि कहि सकै छी। तऽ ओहि बीचमे फेर एक बेर लाइव आयब, तहन अहाँ सबके बतायब। श्री फिल्म पर मे, श्री फिल्मके यूट्यूब चैनल छै, ओहिपर मे अहाँ सब सब्सक्राइब करू, शेयर करू, कमेंट करू, लाइक करू। भक्ति शक्ति बहुत मटेरियल छै, जेहन तरहके सुनऽ चाहै छी सुनू। आओर हँ, एखन ध्यान आबि गेल हमरा एकटा कमेंटके, किछु भाइ फेसबुकपर कमेंट करैत रहै छथि उल्टा सीधा, तऽ हम ओहि आदमीसँ कहऽ चाहबनि जे अगर अहाँके देखियौ, हम ककरो एगो पर्सनल नहि छियै जे केओ कहितै कि प्रदीप भाइ हमर मिता छी, हमर दोस्त छी, तऽ ककरो एगो दोस्त नहि छै। हमरा लेल तऽ सब दोस्त छै यार, सब पब्लिक हमरा लेल बराबर छै यार। जे पब्लिकके जेहन मैटर चाही ओहि मैटरके तलाश रहै छै, ओ मैटर हम दै छियै ओकरा। अगर अहाँ बड्ड सुन्दर छी, बड्ड नीक आदमी छी, भले आदमी छी, ईमानदार छी, नेचरके साफ सुथरा लोक छी, तऽ अहाँ भक्ति गीत सुनू ने यार। हम आओर कंचन बिहारीके आवाजमे आयल छै हमर महादेवक नचारी आयल छै, कोन गीत छलै महादेवक नचारी, कोन गीत छलै, बाबा दौड़ऽ हो, आब निकलै छह हमर जान, बोलबम के नारा, सजना यो चलू देवघर नगरिया, मथुरा नगरिया, नाचे पुजरिया जमिके, कतेक नाम लेब हम। आओर अबैयोवला गीत सब अछि भवानी मैया, तऽ अहाँ अगर नीक लोक छी ने, हमरा तखने पता चलै, जखन अहाँ कमेंट करै छियै ने, तखने हमरा पता चलै अहाँ कतेक नीक लोक छी। किएकि जखन अहाँ नीक लोक रहब ने, तऽ अहाँ ओहि मेटेरियलके नहि सुनबै। अगर अहाँके नेचर साफ यऽ, आब सब तरहके गीत छै यार, अपलोड छै। अहाँ नीक आदमी छी तऽ नीक गीत सुनू ने, खराब गीत किएक सुनै छी? खराब गीत नहि सुनू। आओर गीत खराब नहि होइ छै, नेचर खराब होइ छै लोकके, सिचुएशन खराब होइ छै, माहौल खराब होइ छै। आइके जे सिचुएशन छै, आइके जे माहौल छै, ओहिके ऊपर हमसभ किछु मैटर बनाबै छियै आ ओहि मैटरके किछु आदमी एहन होइ छै जे बहुत बढ़िआँ फॉलो करै छै, लए कऽ उड़ि जाइ छै आ किछु आदमीके दिक्कत भऽ जाइ छै। तऽ जिनका दिक्कत भऽ जाइ छै, बात कऽ लै छियै पर अहाँसभ। सॉरी, कटि गेल। तऽ हमरा तऽ 65 बरसके। हेलो। हेलो। हँ। की हाल समाचार? हेलो। हेलो। हँ, हेलो। के? अमरनाथ बजै छी। के बाजै छी? अमरनाथ बजै छी। जी भाइजी, कहियौ। की हाल समाचार? बढ़िआँ छै भाइजी, अपन कहियौ। बढ़िआँ बढ़िआँ, कतऽ